कहाँ कहाँ से घूम के अली, अभी गेट बंद है। कनिया, गेट खोला ना। कहियो न सुते देते कि बुढ़बा सब दिन खाना घरे घरे बनावा, हल्ला हम करके जाइ छियै कनिया खेत कनिया लग। करे लागी ले जेते खेत में। भाभी, हम ट्यूशन पढ़े जाइ छी, खाना बना के रखब, भूख लगैत रहे छै। ए सुन सुन, एते आ। आ उ जे राति कथी के खाना बनेलही से बर्तन के मजतै? आ एगो गेलू के खेत में, ओकरा लगे खाना के बना के रख दे? हम बना के रख देबो? उ चुपचाप धर आ बर्तन है, बर्तन जाके मोज बड़ पढ़े जाइ है। तो कुर्सी पर बैठल अब हमरा बर्तन धोअबी, हमरा पढ़े जाए के है, हमरा लेट होइ छै। देखियौ ने। भाभी, बर्तन धो देले की? हमरा बहुते लेट भऽ गेलै, हम जाइ छी पढ़े। जो बना के रखल रहे तो खइए खीर, खाना कान हम बना दे। बाबू हो, चल एलू खेत पर से? हाँ, चल एलियो। तू चल एले पढ़ के? हाँ, पढ़ के चल एली बाबू, बड़ी जोर से भूख लागल है। भूख लागल हो बौआ? हाँ। कनिया के कही ना खाना लगा देतो आ खा लिए। हाँ। आ खा के फिर चल रही पढ़े। हेतै। भाभी, भूख लागल है, खाना परसतू ना। कथी धके खो? हम पैसे के दी तोरा खाना? धके खोगा धके। हम केकरो अथी नहीं छी, हम खाना पसे के देब हम खाए लागी। भाभी, खाना पसे के दू ना। खाए के तो खो, नहीं खाए के तो जो जो धके खोगा अपने, हमरा किछो ना का। की भेलो बौआ? भाभी कहलकै अपने परस के खाए के लागे। अच्छा, जो अपने परेश के खा ले। ठीक। कनिया, हमरो खा लागी लावा ना। बापू हो, तू खाना नहीं खैले छु? तोरा से तो 2 मिनट पहले अबे केली बौआ। ला, तसला पर के जते भात छलै सब हम ले लेली, ला तू ही खा ला। तू खा ला बौआ, हमरा लागी बना देती कनिया। तू खेत पर कनिके देर में तो होइए जात। तू खा, खा तू। तू कोदाली चला के आयल छु, तू ही खा ला ला। तू खा, खो बौआ, कनिया बना देतै खाना, खा। कनिया, भात खत्म भए गेल हो तऽ जा ने खाना बनाना ला। कान हम जाके कान खाना बना दे जैसे हम बनावे ला खाना बना के खेते। गए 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 सुन तो खा ले लिए एगो के छिपा लगे जाइ छी और घर में के बर्तन से के मजते अब को जबर मुता घिस देबे वो बर्तन लगा के धो। सीधे खा ले ले हवा एगो छिपा लगे जाइ छिपा देखावे लगी जाइ छी देखो धोइ के के। सब काम हमरे करबी खाली न पढ़े दाय दै छै न खाना बनाबी छै, सब चीज हमरे करबी। खुद अपने मोबाइल चला के बैठल रहै छै। दिन भर खाली मोबाइल में व्यस्त रही तो घर के कोनो काम करी न कुछो, सब चीज हमरे करबी। भैया विदेश चल गए तो यहाँ से बहुत दुख दे रहा। भैया के बोलो थी तो सब बात कह देबे, लेकिन सब बात हम कह देबे। हमरा दुख दै छै न पढ़े जाय दै छै, सब काम हमरा घर में करबी, न बाबूजी के खाए दै छै न कुछो, खाली अपने मोबाइल चला के बैठल रहै छै। लेकिन हम सब बात कह देबे भैया के। लेकिन सब बात हम भैया के कहबे, हमरा न पढ़े जाय दै छै न लेके जाय दै छै, लेकिन हम सब बात हम भैया के कहबे, हम सब बात भैया के कह देब। गे कथी भेलो हन तू कला ठुनके छी बर्तन मजरा के जो ठुनके छी तो कथी लागी ठुनक नहीं तू जन बर्तन मज तो ठुनके हब के सुनावे हब रोजा परोसा आदमी के देखाबो हमरा एना करे के ता ठुनक नहीं साँझ होल जाके खाना बनावे के के ठुनके हब के सुनावे अरोसा परोसा के आदमी के देखबो न मत करे छी। वाह उठाइए ना, उठा। उठाइए ना। हेलो हाँ बोलू ना। आइए बाबू कहाँ गेले आ गंगा कहाँ है? दीदी तनिका बतियेती बहुत दिन आके बतियेला भ गेली बाबू सबसे गंगा सबसे दियो ना बतियाइ छै। हाँ वाह बाबू नहीं गेले गंगा कथी के पढ़ी है के गंगा पढ़े आगे हमर बहिन बड़ी मन लगा के लेकिन पढ़े छै उ। दियो त तनिका गंगा के बतियाइ छै दियो ना जाओ त। खाली बहिने सबसे बतियेतू हमरा से कोनो अथी के खाली बहिने के बाबू के खाली खोजतो हमरा से थोड़ी ना बात करे। अच्छा हो ना दै छी फोनवा आही के। हाँ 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 दियो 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 त बतियाइ छी तनिका दियो त दियो। रुक जा फोन दै छी। गे सुन तोरा भाई के फोन हो फोन दै छु ना कुछो ना बते अगर कुछो बतैले ना तो तरसा नाप देबू के कुछो ना कहिए ले। हाँ भैया गोर लगे छियो। खुश रह बहन खुश रह। कहलियो घर के हाल समाचार केना हो सब चीज ठीक हो ना? हाँ घर के हाल चाल सब ठीक है भैया। आगे बाबू कहाँ रहे छु गे? बाबू के न रहे छु कहियो फोन करते रहे छु तो न रहे छु बात होय तो कहाँ रहे छु भरि दिन? हाँ बाबू खेत लगेलो आ तोर के ना हाल खबर बता बता। आगे पढ़ाई लिखाई केना चले छु गंगा पढ़े छी बढ़िया से कि ना? आ परीक्षा कहिया हो? हाँ भैया बड़ी बढ़िया पढ़ाई होइ छै परीक्षा देली पास भ गेली। आगे गंगा तोरा भावे से पूछे छी गंगा काहे त कहै छै पढ़े छी कथी करे छी बौआ आबे? आय पढ़े छ? अभी अभी पढ़िए रहल छी। हाँ अभी पढ़। ला ठीक है, बढ़िया से पढ़िया आ सब चीज बढ़िया से, मतलब कनको अथी न होय तै तरीका से पढ़ाई करिहा, है ना? पढ़ाई में कुछ दिक्कत हो तो तू खाली हमरा एक बेर कहिया। ला ठीक है, भाभी के दो तो, भाभी के दो तो तनिका बतियाइ छै दो। हाँ अब बतेली ना, अपना बहन से अब मन कहते मिलल नहीं, बड़ा बहन के दू दू कहै छलै। अब देली ना, अब बहन कथी करबा, तऽ पढ़े तऽ हब। बहिन के बारे में अकेला रहे छै ओना करे त बहिन में हमर जान बसै छै। आ हम में हाँ बोलू ना। हाँ ये त कहली सुनू ना, अथी गंगा के कोनो अथी बड़ा अथी न काम उम सब न रहबै, बुझलियै? हाँ पढ़े देबै मन लगा के, हाँ बढ़िया से पढ़े देबै ओकरा। हम ओकरा खाना परोस के दै छियै, खाना खाय लागी ओकरा कुछो काम न करे दै छियै, बर्तन न धोय ला दै छियै, एगो छिपा ओकर खाय लए धरे ने से हम उठाबै छियै, ओकरा न उठाबै दै छियै। हम अहाँके बहिन के एते ख्याल राखै छियै से ओ जे चीज कहै ने से चीज ओकरा हम दै छियै आगा मे आनि के। लू न बर्बाद लगैत रहै छै अहूँ तऽ। कहलियै बाबू कहाँ है? बाबू कहियो न बाबू जोरे बात होइ छै, की बात है? जहिया फोन करै छै तहिया बहरे रहै छै, घरे न रहै छै उ। हेलो बाबू आय तब हमरा बाबू से बात कराय फोन पर। आइ छुट्टी के दिन रहली है, संडे के छुट्टी रहै छै तऽ कहली फोन करै छै सब कोइ से बतियबी तऽ जहिया फोन करै छै तहिया उ अथिये रहै छै, संडे संडे के मात्र टाइम मिले है। हेलो लू लू बाबू आय तऽ बात कराय, आइ छुट्टी रहली है। हेलो राखि दू। हाँ बाबू निकल, बाबू एतन तऽ हम बात करा देबै। हाँ लू, हाँ राखि दै छी। बौआ के फोन न लो हा? नहीं रहले बौआ के फोन, केकरो फोन तऽ बौआ के फोन रहलो है। कनिया भैठौन के लागल है ई सब बाहर सोहार दिथो बढ़िया लगतै, बैठल बैठल खाली मोबाइल चलबी रहे छ। हमरा नहीं कहते जरूरत, हम नहीं जाइ बाहरे लागे, बाहर दे ने। हम बाहर ही। हाँ तो के बाहर थे, हम बाहर बाय कारण हम बाहर बे, बाहर तो हमरा नहीं जरूरत कोनो बाहरे के, खाली एगो खेत में कनिका जाय के अथी देख लिया चलि आबे तऽ कहीं घर में काम करते ने। तऽ हमरा खेतो के काम करे पड़ै छै, गाँवो के काम करे पड़ै छै, कए गो सामान करे पड़ै छै। हम नहीं बाहर बे, जकरा जरूरत है से बाहर केकरो में कामो करे जाय पड़ै छै। हम नहीं जाइ छी बाहर ला, जकरा जरूरत से बाहर से ने बाहर से के बड़ के बाहर लागे, हम केकरो नौकर नहीं छी से बाहर देब। बुढ़ा गेली आ बुढ़बे के कहै छै बहारे के, अच्छा बहार दै छै। आ बैठल कथी करू, बहितो हमरा देखल न जाइए। लोग सब कहे कुटमैती काला बड़ बढ़िया है, बड़ बढ़िया है, जेहने बाप तेहने बेटा तेहने हर तेहने ठेका, कहे बड़ी शान के है। हमर घर वाली मरे के मर गेल आ कहे हमरा बेटा के बियाह न होइत, हम कहीं न करबे। एकर मतारी जे है बाप रे बाप तरेगनी भरि टोला में झगड़ा लगबै रहै छै। आ हमारा बूढ़ पुरान के पेड़ के रखले है, ये बेटा चलि गेल विदेश आ ई हमरा तऽ पेड़ के रखले है ये। बाप रे बाप। जाइ छी कनि मुखिया जी से भेंट कऽ के आबे। आबो भैया। हाँ बुआ, हाँ ठीक है। दिन भरि खाली मोबाइल चलाबै जाइ छी, आँय? भैया के फोन पे तऽ भैया जरा बतिया नहीं दै छी, भै कटनी गई की? गे तोरा भट कटनी कहै छै, आँय? भै कटनी कहै छै तू हाँ, हमरा? कहबै कथी करबै? तू छै भै कटनी, आँय गे? तू छै। हम्म? हमरा तू भै कटनी कहबै गे, हम्म? फिकट नहीं कही हमरा। तू कर, तू कर, तू भाई कटनी कभी हमरा से क्या भाई कटनी कभी तू तू भाई कटनी छे। तू हमरा भाई कटनी कभी तू पढ़े दै छी ना लिखे दै छी हैं? हम जरा पढ़े दै छु। हाँ, तब मुखिया जी आबे तब तो तोर दशा हाँ, कथी करतो? मुखिया जी कही कहले तो कल देखिए तोरा कथी करतो। बोला के आबे दे कथी कहले तोर बाप देखिए मुखिया। ना, देखिए ना या कथी देखो करतो। यार, हमरा पचबी से झगड़ा करै छै। कन्या बड़ा पितायल बुझाइ छै, की बात कथला के ना पितायल छा? देखो तो। शांत हो, शांत हो, स्थिर से बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। की भेलो? ओ कुर्सी ला बुलाओ। राम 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 राम। देखो तो मुखिया भैया, एगो हमरा बेटा, हाँ, एगो बेटी, एगो घर में पुतहुआ आय। आ देखो तो अपन ही आला हा त हमरा बेटी के झोंटा ध के पीटी रहले, ई बढ़िया होय छै? ना ना। हम पीने छली के हमरा जरा आवाज हमरा कथी के भाई कटनी करे त हम ना किछो बजबे। देखा कन्या, समाज में ई देहात है बुझलो हो, आ तू शहर के छा, पढ़ल लिखल के ज्ञान होइ छै बेसी बुझलो हो, पढ़ लिख के लोग होशियार बनै छै। देहात में जाला है ई अनपढ़ है, एकरा पढ़ा लिखा के होशियार बनेबो, एकरा ठोर ठेकाना से रखबो। आ जींस पैंट पहिर के तू एना जैसे लड़बो हो तो समाज में लोग बड़ा हंसतो। आय घर में कोनो कहे वाला न हो, सास रहतो तो कुछ समझेतो, एकटा ससुर एकटा ननद हो, एकरे तू सब कुछ मान के बाप मतारी मान के आ तू एकरा सेवा में लागल रहबो तब फलित मिलतो बुझला न त समाज में घिना जाबा, तुहो घिना जाबा आ ससुरो घिना जतो, रहे लायक न रहबा। यहन ई समाज से निकाला कर देबो यहाँ से, एहन बुद्धि विचार रहतो त, समझला कि ना? मुखिया बाबू ये से हमरा अथी करे के दशा करे के हमरा ये से गाड़ी बाती दै के बाबू हमरा ओइ दिना मुका देखाबैत रहले, मारे लागे चाट रहले हमरा अथी करैत के, त हम ने कुछो बजबे के। ओ हमने राम कुछो- जानकी भाई देखा तोरो कहै छियो, कहै छी बाप मतारी ल बसला त की बसला, सास ससुर ल बसला त की बसला, पुतोह ल बसि गेला तब बसनाइ बुझला। कनिका ओकरो ठोर ठेकाना से रखा तू, जथा भाभी जे तू बेइज्जत करै छौ, जथा भाभी जे तू ओकरा गरियबहो मारे लागी हुरुकबहो त नीक बात न भेलो बुझला। सुनब। ऐसे तोरे शिकायत होतो। हमरा त बेटी नात मानै सुना छै भैया। के। ई गांव घर है, शहर न है। कनिया के कहै छियै साड़ी पेनला बढ़िया लगतो, गांव घर के आदमी नीमन कहतो। आ हमर बेटी है पढ़ै छै लिखै छै त समूह सुरवाल पेनले है, आ देखो उ शर्ट पैंट पेनले है। आ हमरे बेटी के पढ़े न जाय दै छै, मारै छै पीटी छै। हमरा त अंगना घर बहर बबै छौ मुखिया भैया, की ना कहियो? त ई त न नीक बात भेलो, ई अन्याय होइ छै। देखा कन्या, हम तोरा नीक बात कहबो, खराब बात नहीं कहबो। कम से कम अपना सबके मैथिली में मिथिलांचल जे हो ना अपना सबके, एहिमे बेटी चाटी के पुतोह के की रियासत है तै अनुसार से चले पड़े। कम से कम एगो चदरी जब जनलो हो जे मुखिया बाबू अबै छथिन त एगो चदरियो मूड़ी पर तोरा नहीं जुड़लो है, हाँ? साफ सब सब बेच के खा गेल छ, शरम विचार। राम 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 हो राम जानकी, अब बोला कथी ना कहियो हम तोरा तो इहे कहबो तनिका तरीका से जैसे रहा बुझला। टोला पड़ोसा में केकरो घिनावे वाला धंधा नहीं करिया। अगर जे दोबारा झगड़ा झंझट जे सुन लेलियो तो अइयन तोरा सबके गुंजाइश न तो निकाला करवा देबो गांव से दिमाग में रखा। बोला ना भैया, हम ओहे सोची छियै लत्ता कपड़ा न बेसी, ई कपड़ो लगाइले छा त ऊपरी से एगो ओढ़नी धाला, कम से चादर कम धाला। चाही। हाँ, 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 हाँ। मुँह कान कोनो अथी त तू हाँ, पिलिया। हाँ, सही ई बात त है। हमरा बेटियो से बढ़ के बुझाइ छै, ना ई त पढ़ल लिखल। आइ से जे कहै छौ से ध्यान दे के रखा बुझला कि ना। ई जींस पिंस हटाबा आ ई भेस्ट साड़ी पहिरे के प्रयास करा, कम से कम एकटा चादर जैसे मूड़ी पर रखे के प्रयास करा। हमरा सबके मिथिला में पुतोहु जे है ना घूंघट में रहे छै। हमरा साड़ी न पहिरे आबे, हम बोलो कुर्ता सुरवाल कथी पहिरला त उ पहिर लेबे तो के कुर्ती सुरवाल पहिरा आ ऊपरी से एकटा चादर धला, की भऽ गेल? अति सुंदर भऽ गेलै। आँय कम से कम ससुर अबै छौ कोनो समाज में जे होतै से ससुरे के भैंसुरे, आँय एकटा ननद हो, एकरा तो तू जतेक प्रेम से रखबहो ततेक तोरा ई सेवा में हाजिर रहतो। मीठ बजबा त मीठ पायबा बुझला, आ करापन बोलबा ना त गांव से निकाला हो जाएबा। राम जान के भाई सब ठीके है, न कोनो दिक्कत होती। आब एहि पर से जे है ना कन्या सुधर गेलो, बुझला। आ हमरा तनिका उमरो पंचायती उ जे से कहले रहलिए तोरे उ न हाँ दियादे में के जो कहते ओकरो घरे जे सुनते बिगड़ले, बुझला। तो वहुअन जैसे जाए के हमरा बुझला। आब ओहि पर से जैसे शांति पूर्वक रहिया, ए बना सोना के खिया पिया के बढ़िया से सेवा संस्कार में ला, ठीक न कोनो दिक्कत हो। ना ना देखो आप कथी कहै छा तू हमरा कान देखो लेट हो हमर रहल है। बचिया के देखो कुर्ती हाँ, सुरवाल ना ना बराबर चादर सब कुछ। हम कहै छी बौआ मिथिलांचल है। हाँ हाँ अल्लाह तो ठीक है, है ना सब ठीक रहते न कोनो दिक्कत होते, बुझला। हमरा तनिका ओहुन जैसे पंचायती में जाए के हो। हाँ पहुंचा दे।